दर्शकवृन्द नमस्कार। कार्यक्रम अपन विशेष में अपने सबके हार्दिक स्वागत करै छी। ई कार्यक्रम अपने सब अपन टेलीविजन साथ साथे फेसबुक लाइव में समेत प्रत्यक्ष रूप में देख रहल छी। कार्यक्रम अपन विशेष में विशेष संदर्भ में विशेष व्यक्तित्वक संग उपस्थित होइत रहै छी वार्तालाप करऽ के लेल, किछु बुझऽ के लेल, अपने सबके किछु जानकारी कराबऽ के लेल। आजुक हमरा सभक अतिथि छथि तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी तमलोपाक केंद्रीय अध्यक्ष बृखेश चंद्र लालजी, पूर्व राष्ट्रीय सभा सदस्य सेहो छथिन आ मधेश मामिलाके एकटा जानकार सेहो छथिन। नागरिकता विधेयक एखन मधेशके वा कही आसन्न जे निर्वाचन सब छै ओकरा केंद्रित कऽ कऽ एकटा गरम विषय बनल छै नागरिकता विधेयक। आ ई वर्तमान सरकार तत्कालीन केपी शर्मा ओलीके सरकार जे नागरिकता विधेयक संसदमे पेश केने रहै ओकरा फिर्ता लऽ कऽ आब नया रूपसँ विधेयक संसदमे लाबऽके प्रयत्न कऽ रहल छै आ ओहीके लेल फिर्ता भेल छै। तमलोपा एकर विरोध सेहो केने छै। ई सम्पूर्ण विषयमे बातचीत करब। सर, स्वागत अछि कार्यक्रममे अपनेके। नमस्कार। शुरू करै छी नागरिकता विधेयकसँ। अपने सब काल्हि एखन सरकारी जे कदम संसदसँ ओ विधेयक फिर्ता लेल गेलै, अपने सब विरोध केलियै ओकरा। ई अपने सबके आशंका की छै ओहिमे फिर्ता लेबऽके? मतलब कोनो आशंका भेलै अपने सबके, कोनो संशय पैदा भेलै कि की भेलै? बिल्कुल, एहिमे षड्यंत्र भेलै। कोनो विधेयक जब अहाँ इंट्रोड्यूस करै छियै संसदमे तऽ ओकर आवश्यकता रहै छै तब ने अहाँ ओकरा लबै छियै संसदमे। कोनो भी विधेयक तऽ ओकरा फिर्ता लेबऽके कारण की भेल ताहि बारेमे ने सत्ता गठबंधन स्पष्ट अछि, ने कांग्रेस पार्टी स्पष्ट अछि, ने माओवादी स्पष्ट अछि, ने विपक्ष स्पष्ट छै, ने नेपालके मधेशमे जन्मल पार्टीके नेता सब जे आब अपनाके राष्ट्रीय पार्टी कहै छथिन, मधेशके पार्टी नहि छी कहै छथिन, ओहो सब एहि बारेमे स्पष्ट नहि छथि। तऽ भीतर भीतर एकटा डीलिंग जे छै से अहाँके भऽ रहल छै। देखियौ जे नागरिकता के अर्थ की छै, एकटा नागरिक आ राज्य के संबंध के अर्थ छै। अगर अहाँ नागरिकता नहि देबै ककरो, ओकरा नागरिकता देबऽके मतलब नागरिक ओ अछि मान्यता देनाइ, तऽ ओ नागरिक अधिकारके उपभोग केना करतै? तऽ नागरिकतासँ सम्बन्धित विधेयकके 4 बरससँ संसदमे रोकि कऽ राखल गेल छै, जानि बुझि कऽ राखल गेल छै। कथी लए? तऽ नागरिकताके कानून अगर पास कऽ देबै तऽ मधेशके लोक जे पीड़ामे अछि, जे यातनामे अछि, से ओकरा सबके कम भऽ जेतै। ओकरा दबा कऽ राखऽके छै कोनो ने कोनो हिसाबसँ। मधेशके लोकके, थरुहटके लोकके, मुस्लिम समुदायके दबा कऽ राखऽके छै। ताहि दुआरेसँ नागरिकता विधेयक आगाँ नहि बढ़ायल गेलै। ओकर तऽ कोनो कारण नहि छै। कोनो भी कानूनसँ नागरिकताके कानून सबसँ महत्वपूर्ण छै। कारण अहाँ जब तक नागरिकताके कानून अहाँ नहि बनेबै तऽ ओकर नागरिक अधिकारे ओकरा अहाँके नहि भेटतै। दोसर बात की छै जे एहि देशके सरकार अंतर्राष्ट्रीय कानूनके खिलाफ कऽ रहल अइ, अपराध कऽ रहल अइ। अंतर्राष्ट्रीय कानून जाहिमे नेपाल भी अहाँके सही कहने छै जे कोनो व्यक्तिके राज्य विहीन नहि बना कऽ राखल जा सकैए। तऽ एहि 4 बरससँ अहाँ राज्य विहीन बना कऽ तऽ रखने छियै, लाखों आदमीके रखने छियै अहाँ, ई तऽ अपराध छै। अंतर्राष्ट्रीय अदालतमे तऽ नेपाल सरकारके ऊपरमे मुद्दा चलऽके चाही, एहिठामके संसदके ऊपरमे मुद्दा चलऽके चाही। आब अहाँ ओकरा संसदमे प्रस्तुते नहि केलियै, कहै बात नहि भेल, नहि मिलल सहमति, हमरा सबके नहि भेल, अहाँ एकाएक ओकरा वापस लऽ लेलियै। तऽ वापस लेबऽमे षड्यंत्र छै। वापस लेबऽमे की षड्यंत्र छै? बहुत बात भऽ सकैए। अपने सबके विचारमे ठ्याक्कै कोन प्रस्तावना प्रावधानमे षड्यंत्र भऽ सकैए? षड्यंत्र अहाँके आइए कान्तिपुरमे एकटा खबर हम देखलियै अखन कनी काल पहिले, जे लोसपाके एकटा नेता कहलखिन हँ जे हमरा सबके डील भेल सरकारसँ, हमरा सबके सहमति भेल सरकारसँ। की सहमति भेल? तऽ विवाद वाला बात के छोड़ि दियौ, जन्म सिद्ध के नागरिकता संतान के मात्रे नागरिकता दियौ। मतलब अंगीकृत के अखन नहि देबऽ के छै। वैवाहिक अंगीकृत खास कऽ कऽ अंगीकृत तऽ मानि लिअ सरकार निर्णय करतै ककरो देबऽ के नहि देबऽ के, ओ बात छै, लेकिन वैवाहिक आधार पर अंगीकृत देबऽ के जे प्रावधान छै तकरा रोकि कऽ अखन रखने रहू कहि कऽ हमरा सबके डील भेल। देखियौ, जन्म सिद्ध नागरिक के संतान के नागरिकता देबऽ के मामला में कोनो विवाद नहीं छलैया एहि विधेयक में। एहि विधेयक में विवाद कथी छलैया जे कोनो विदेशी महिला नेपाली से विवाह कऽ के जे एतै तऽ संविधान में व्यवस्था छै निजले चाहे माँ नागरिकता प्रदान गरिने छ, तकरा रोकऽ चाहै छलैया। संविधान के बात के कानून से रोकऽ चाहै छलैया, कानून से रोकऽ के चाहै छलैया। तऽ जे अपना के बहुत बड़का क्रांतिकारी कहै छथिन लेकिन वास्तव में प्रतिगमनकारी छथि, पाछा मुँह जाय चाहै छथि, शशि श्रेष्ठ सन के माननीय सब, हुनका सहयोग करऽ वाला माननीय सब, ओ सब कहै छथिन कथी 7 बरस ओकरा परीक्षण काल में रहऽ पड़तै, 7 बरस ओकरा परिचय पत्र देल जेतै, जे संविधान में ई व्यवस्था नहि छै। तऽ सवाल ई उठलै जे संविधान के विपरीत अगर अहाँ कानून बनेबै तो ओ गैर संवैधानिक भऽ जेतै, ओ रद्द भऽ जेतै। संविधान में लिखल छै कि संविधान के विपरीत अगर कोनो कानून बनतै तो ओ रद्द भऽ जेतै। तऽ ई सब ई बात करऽ नहि सकलथि, नहि करऽ सकलथि तऽ ओकरा रोकि कऽ रखलखिन। ओहि रोकऽ में कांग्रेस भी, ओहि रोकऽ में एमाले भी, सांसद तऽ हुनके सबके संगे छनि, माओवादी भी, और जे अहाँके अखन जसपा या लोसपा के जे छथि ओहिठमा जे संसद में उपस्थित छथिन ओ सब कहियो नहि बदलखिन कतहु। नागरिकता विधेयक पारित होबऽ चाही तऽ केना पारित होबऽ के चाही से बात तऽ अहाँ रखबै ने। अखन हम देखलियै अखने एहिठाम आबैसँ कनी काल पहिले बड़ा उदास भऽ गेल मोन जे लोसपा के एकटा नेता बड़ा गर्व के साथ पत्रकार सबके कहलखिन हँ जे हमरा सबके डील भेल जन्मसिद्ध को संतान लै दिने गर दिनुस, ओ तऽ भेटबे करतै, वंशज वाला के भेटबे करतै, जन्मसिद्ध नागरिक भऽ गेलै तऽ ओकरा बेटा अकेला नहि भेटतै। अहाँ रोकि कऽ रखने छी से गलत छै अखन तक, लेकिन वैवाहिक अंगीकृत वाला एहि विवादमे छ त्यसलाई चाहिने थन्काएर राख्नुहोस्। अहाँके नागरिकता के सवाल में कोनो भी पार्टी के कोनो भी नेता के व्यापार करे के अधिकार नहीं छै। ई अहाँके धोखाधड़ी छै, नागरिक समाज के प्रति अपराध छै। नागरिकता के सवाल में अहाँ कहबै फन्ना के ठनका के राखू, मतलब अहाँ ककरो राज्य विहीन बनाबऽ के षड्यंत्र में अहाँ शामिल छी, ओ सहमति करे के अहाँके अधिकार नहीं है। अहाँ ई कहि सकै छियै जे ई संविधान में जतऽ त्रुटि छै तकरा सचिया कऽ अहाँ मतलब जे छै से नागरिकता के बात के आगाँ करैके चाही। अथवा जेना हमसब कहै छियै जे अखन संसद के संविधान अनुसार के नागरिकता कानून बनाबे के चाही तऽ उ बनो, संविधान में जे त्रुटि छै से बाद में देखल जेतै, लेकिन उ चीज बनो। तो कोनो नेता जे ई सहमति करै छथिन हमरा आशंका छल और हमरा पार्टी के आशंका छै ई बात के, हमसब एकर विरोध के लिए और उ चीज भऽ रहल छै। नागरिकता के व्यवस्था के पार्ट वाइज करे के ककरो अधिकार नहीं छै, एहन डील करे के ककरो अधिकार नहीं छै। ई तऽ अपराध भेलै, सौदेबाजी भेलै, व्यापार भेलै ई। विगत 5 वर्ष के यात्रा में तत्कालीन संघीय समाजवादी फोरम सरकार में गेलै, तकर बाद जसपा बनलै, तकर बाद लोसपा सरकार में गेलै, तकर बाद फेर एखन जसपा सरकार में छै। सरकार में रहैत काल मधेश केंद्रित दल काल्हि अपनहु एकटा मधेशवादी दल में आइयो मधेशवादी दल के एकटा केंद्रीय अध्यक्ष छी, काल्हि वही तमलोपा तकर बाद राजपा लोसपा होइत फेर से तमलोपा में आयल छी अपने। ई चुनाव अयला के मतलब चुनाव के संघार में आबि कऽ, चुनाव के नजदीक में आबि कऽ नागरिकता के जे बात सब छै से केला गरमा जाइ छै प्रत्येक निर्वाचन में, आ फेर ई 5 वर्ष एकटा मुद्दा बनि कऽ रहि जाइ छै आ फेर चरम उत्कर्ष में जाइ छै चुनाव के मुँह में आबि कऽ। एकदम सही बात कहलियै अहाँ, जे आशंका से प्रश्न पुछलहुँ हँ तहीमे उत्तर छै। ई एहि दुआरे से गरमाइ छै चुनाव के टाइम में जे एहिठाम के राजनीतिक दल सब गैर ईमानदार छै और एकरा मुद्दा बना कऽ राखऽ चाहै छै, एकर समाधान नहि चाहै छै, तब ने डील करै छै जे एकरा छोड़ि दियौ आ एकरा राखू। छोड़ि दियौ मतलब हमरा आगामी मुद्दा हमरा रहत। अखन हम कहबै जन्म सिद्ध के संतान के तऽ हम सब दिया देलियौ, डील कऽ कऽ बहुत बहादुरी केलियौ, आ तोरा सबके अखन हम ठनका कऽ रखने छियौ। ई अहाँके राजनीतिमे अपराधी सोच छी, ई जमींदारी सोच भेलै। अहाँ खुला डिस्कशन करू ने, अहाँके पार्टीके धारणा की अइ? कोनो नेता अगर से बात कहै छथिन तऽ। लेकिन एकटा बात छै, देखियौ कि नागरिकताके मुद्दाके बारेमे बहुत आदमी एहन छै मधेश केंद्रित राजनीति करऽवला सब, जे चाहे ओ संघीय समाजवादी पार्टीमे रहल होइ, चाहे राजपामे रहल होइ। लोसपा तऽ अखन बनलैए, लोसपा आ तमलोपा एक हिसाबसँ कहबै तऽ अहाँके बराबरी उम्रके छै, मने दर्ताके हिसाबसँ कहबै तऽ मतलब तमलोपे तमलोपे जे छै से अहाँके भऽ सकैए 2-4 दिन जेठ होइ। लेकिन ठीक छै, एकटा ओ दल बदलके कारणसँ मतलब अहाँके आयल। लेकिन बहुत आदमी एहन छै जे अहाँके ई बातके उठबैत एलैए। अहाँ एहि दरमियानमे भी देखबै तऽ बहुत आदमी उठलकैए। हम तऽ कहब जे हम तऽ कतेक आर्टिकल लिखलियै एहिपर, हम एहिपर सामाजिक सञ्जालमे भी एकटा युद्ध जकाँ छेड़लियै, आओर अहाँके राष्ट्रीय संचार पर भी एहि बारेमे बराबर बहस जे छै से कहते। लेकिन ई बात सही छै, अहाँके जे आशंका अइ से बात सही छै कि नागरिकताके समस्या नेपालमे एहि दुआरे से छै जे एहिठाम सब पार्टी सब ओकरा मुद्दा बना कऽ राखऽ चाहै छै। जेना कांग्रेस पहाड़मे जाकऽ कथी कहै छै, मधेसीहरूलाई नागरिकता दिने कुरामा कहाँ हामी अगाडि बढ्यौँ त? अब कहते फिर्ता लियौँ नि, त्यसलाई घटाएर गऱ्यौँ नि, एमाले से कहते, माओवादी से कहते। लेकिन जब उ तराईमे अतै तऽ कहते नागरिकताको समस्या हामी समाधान गर्छौँ, कोइ कहते मधेशसँग हाम्रो लव छ, होइन? आ एहिठाम लोकके अहाँके आब लोक ओतेक चेतनशील नहि छै, एते पढ़ल लिखल भऽ गेलै, एते आगाँ बढ़ि गेलै बात, तैयो वोटमे देखै छियै ने कि बढ़िआँ उम्मीदवार हारि जाइ छै। गलती तऽ अपने सब जकाँ मधेश केंद्रीय दल सबके सेहो छै सर। बिल्कुल छै ने, तऽ कोनो मंत्री बनाबऽ के सवालमे जखन जखन अपने सबके भागमे मंत्रालय पड़ैए, मंत्री नियुक्त करऽके समय अबैत रहैए, तऽ अपने सब धनुषाके कोचरीके एकटा जेनून नेपाली वंशज महिलाके केला नहि मंत्री बनबै छै? अहाँ देखियौ ने, किछु विगतमे कनिक ध्यान दऽ कऽ देखियौ, लोसपा मंत्री सिफारिश केने रहै, आइ जसपा मंत्री सिफारिश केने रहै, तऽ वैवाहिक अंगीकृते महिला सबके अपने सब कैला प्राथमिकता दै छियै मंत्री बनाबऽमे? एकटा बात तऽ कथी छै जे अहाँ ओहोसँ संशय पैदा होइ छै ने। तऽ मने एकटा बात कहऽ चाहै छी जे बात अहाँ कहऽ चाहलियै ओकरा देखऽके दृष्टिकोण फरक छै। हमरा नजरिमे जते बात भऽ रहल छै ओ गलत भऽ रहल छै। गलत की भऽ रहल छै? योग्य आदमीके अहाँ आगाँ बढ़िए नहि दै छियै। अहाँ वार्डसँ लऽ कऽ केन्द्र तकके टिकट बिक्री करै छियै, अहाँ समानुपातिके सीट बिक्री करै छियै। चोट ओतऽ पड़ऽके चाही। वंशज वा अंगीकृत, हमरा नजरमे देखू, हमर अपन दृष्टिकोण है, हमरा नजरमे जे नागरिक छै ओकरा समान अधिकार छै, चाहे ओ वंशज होइ, चाहे जन्म सिद्ध होइ, चाहे अंगीकृत होइ। अहाँ अंगीकार कऽ लेलियै ने, अहाँके सोच, अहाँ जे बात अहाँ कहलियै से बात अहाँ अगर ओहि मेंटेलिटीसँ चलबै तऽ अहाँके परिवारमे पुतोहुके आ बहिनमे तऽ बहुत डिफरेंस भऽ जेतै। तब बहिन अहाँके अपन भऽ गेल आ पुतोहु जे छै से बाहरके आदमी भऽ गेलै, एकटा स्लेब जकाँ भेलै, तेना भऽ जेतै, से बात नहि छै। ओ दल जे वर्चस्वमे छै एखन नेपालमे, जे चाहै छै जे हमर शासन सत्ता कायम रहे, उ ई आरोप लगबै छै अपने सब पर, लगबै छै ई आरोप। ओकरामे विभेद छै, ओकरामे एकरा उदाहरण देखा दै छै कि हँ, ओकरा उदाहरण देखबै छै। सिटीजन, ई सिटीजन दूटा सिटीजनमे एकटा बोनाफाइट आ एकटा अयोग्य सिटीजन नहि होइ छै, एकटा कम असल सिटीजन नहि होइ छै। ओ तऽ डिस्क्रिमिनेशन भेलै ने अहाँके। अहाँ ई कहि सकै छी योग्य व्यक्तिके अहाँ ककरा नहि दै छियै जे राजनीतिमे योग्य छै, राजनीतिमे सक्रिय छै, जे आन्दोलनकारी छै, तकरा अहाँ कला नहि आगाँ बढ़बै छियै जे अहाँ मतलब आसे पासे अपन मतलब परिवारके आदमी या अहाँसँ अटैच्ड आदमी अछि तऽ है ने, ओकरा अहाँ राजनीतिमे आगाँ बढ़ाबऽ चाहै छियै, आन्दोलनकारी सबके पाछाँ अहाँ धकेल रहल छियै। तऽ मधेशके राजनीतिमे मात्रे नहि, देशके राजनीतिमे ई कमजोरी छै, लेकिन मधेशके राजनीति तऽ एकटा बहुत बड़का एजेंडा लऽ कऽ आगाँ बढ़ल छै ने। तऽ अखन सबसँ बेसी हैम्पर अहाँ जे कहलियै यऽ ताहि बातसँ मधेशके राजनीतिके भऽ रहल छै कि लीडरशिपे विकसित नहि हुअ पाबि रहल छै, योग्य लीडरशिप आगाँ आबऽ नहि पाबि रहल छै। मने लीडरशिपमे गेनाइके मतलब व्यापार केनाइ, बिक्री केनाइ, पैसा कमेनाइ मात्र भऽ गेलै, ई चीज छै। तऽ एहिके लेल राजनीतिक दलमे सुधार तऽ होबेके चाही, लेकिन एहिके लेल जनताके सोचमे भी सुधार होबऽ चाही। कहला तऽ लोकतंत्रमे सबसँ आधारभूत छै चुनाव। अहाँ चुनावमे सही आदमीके जब अहाँ नहि चुनबै, गलत आदमी कोइ प्रस्तुत करैए तऽ अहाँ पाछाँ नहि हटबै, तऽ ई समस्या अहाँके भोगऽ पड़त। आब नागरिकता जे एकटा व्यक्तिके परिचय सेहो छै, पहिचान सेहो छै, है न? आ नेपालमे तऽ राष्ट्रीयता सेहो छै, नागरिकता भऽ गेल। आ नागरिकता है तऽ अहाँ नेपाली छी, आ नहि तऽ अपने पर शंका करत। आब एहन विषयमे एखन जे नागरिकता विधेयक फिर्ता भेलैए ओहिमे यदि लोसपाके नेताके वक्तव्य अपने जे कहलियै ओ सही छै आ वैवाहिक अंगीकृत जे एकटा प्रावधान छै ओकरा तत्काल स्थगित कऽ कऽ अगाडि बढ़ै छै तऽ तमलोपा की करतै? तमलोपा एकर विरोध करतै, एहिके लेल संघर्ष करतै, लोकके एहिके लेल अहाँके अवेयर करतै, ओकरा चेतना भरतै कि गलत बात छै। केना तऽ अहाँ आब थोड़ दोसर बात की छै जे एहन कानून भी नहि बनाबऽ सकी। बिल केना भेलै से हमरा आश्चर्य लगैए। अहाँ संविधानके जे व्यवस्था छै ताहिमे एकटाके साइड कऽ कऽ आ आओर के अहाँ कानून बना देबै, ई कोन कानूनके जानकार आदमी सब ई बात केलखिन? एहिके लेल कोर्टमे भी गेल जा सकैए। दुर्भाग्य ई छै जे कोर्ट भी नेपालके तेहने छै, जानबे करै छियै, कोर्ट पर आब लोकके विश्वास नहि रहि गेल छै। एहि सब मामलामे मजबूरी छै, विकल्प नहि छै। तऽ एकटा बात छै, लेकिन कोर्ट पर हमरा कहऽमे कनिको मतलब संकोच आब नहि होइए। विश्वसनीयता गुमा हमसब चाहै छियै जे कोर्टके सम्मान बढ़े, कोर्टके मान मर्यादा बढ़े, लेकिन कोर्टमे जे जे काम सब भऽ रहल छै ओहिके हिसाबसँ कोर्ट पर लोकके विश्वास दिनानुदिन घटते जा रहल छै। कोर्ट की करतै से बात तऽ अपना जगह पर छै, लेकिन अगर संविधानमे जते व्यवस्था छै ताहि व्यवस्थाके लेल अहाँ अगर कानून नहि बनबै छियै, ओहिमे से अगर अहाँ आधा छिधा कऽ दै छियै तऽ कोर्टके एहि मामलामे हस्तक्षेप करक चाही। कथिला तऽ संविधानमे ई बात लिखल छै कि एहि संविधान अनुसार कानून सबके परिमार्जन करू। अगर कानून सबके परिमार्जन अहाँ सब नहि कर सकब, पार्लियामेंट नहि कर सकतै, तऽ संविधानमे जे व्यवस्था छै से लागू रहतै, आ कानून अगर एकरा कतहु अवरोध करै छै तऽ ओ बदर भऽ जेतै। तऽ हमरा कहऽके मतलब कथी अइ जे अहाँ पुछलहुँ, तमलोपा एहिसँ बिल्कुल सहमत नहि छै। तमलोपा जनतामे एकर विरोध करतै, तमलोपा जनताके चेतनशील वैवाहिक अंगीकृत नागरिकताके सवालमे तमलोपाके बॉटम लाइन की छै? तमलोपाके बॉटम लाइन छै संविधानमे जे व्यवस्था छै ताहिसँ फाजिल अहाँ नहि जा सकै छी। हमरा सबके धारणा अनुसार तऽ नेपालके कोनो नागरिक लड़का होय या लड़की होय अगर विदेशीसँ विवाह करै छै आ ओ नेपालेमे रहऽ चाहै छै तऽ ओकरा नागरिकता भेटक चाही, लड़का हो या लड़की हो। तमलोपाके धारणा ई छै। लेकिन एहि संविधानमे कथी छै जे विभेदपूर्ण संविधान छै, ई एहिमे संशोधनके जरूरत छै। लेकिन अखन जे संविधानमे छै ताहिसँ आगाँ पार्लियामेंट नहि जा सकैए। तऽ अखन संविधानमे छै कथी, कुनै विदेशी महिला ले नेपाली नागरिक संग विवाह गरेमा निजले चाहेमा निजलाई अंगीकृत नागरिकता प्रदान गरिनेछ, से देने छै ने। अहाँ ओकरा बाधित नहि कर सकै छी, ओकरा अहाँ रोकि नहि सकै छी। तऽ कुछ आदमी कहै छथिन कथी जे संविधानमे इहो लिखल छै जे नागरिकता दिने कुरा भाषामे जे लिखल होइ कि संघीय कानून बमोजिम हुनेछ, लेकिन ओ बढ़िआँसँ नहि पढ़ै छथिन। ओहिमे लिखल छै कथी जे नागरिकता प्राप्ति, नागरिकता समाप्ति आदि को व्यवस्था ओहि संदर्भमे यस करे वा अन्य कुरा, वा अन्य कुरा एहिमे जे छै से तऽ छैहे, अन्य कुरा संघीय कानून बमोजिम हुनेछ। तऽ हमरा सबके धारणा स्पष्ट अइ, जन्मसिद्ध नागरिक के संतान के वंशज के नागरिकता भेटक चाही, है ने, एकरा तऽ नागरिक के संतान छै। एहिसँ अगिलका सरकार जे विधेयक पेश केने रहै ओहिमे अपने सब मिला के देखल जाय तऽ सहमत छी? पिछला सरकार जी केपी ओली केपी शर्मा ओली नेतृत्व के सरकार जे विधेयक लऽ गेल जे फिरता भेल छै एखन, ओहिमे अपने सब सहमत छी ओहि विधेयकसँ? देखियौ, जे शुरूमे जे विधेयक आयल रहै ताहिमे सामान्य संशोधनके आवश्यकता रहै, ठीके ठाक रहै, सामान्य संशोधनके आवश्यकता रहै। लेकिन जब राज्य व्यवस्था समितिमे जे प्रतिवेदन आबि गेलै ओहिमे, तऽ ओ अहाँके समस्या ठाढ़ कऽ देलकै। ओकरा पास करतै गैर संवैधानिक होतै, पास नहि करतै तऽ बैक केना जेतै? तऽ सेहे तर्क दऽ कऽ ईसब एकरा फिरता लेबऽके बात केलखिन हेँ, लेकिन फिरता लेबऽके जरूरत नहि छलैए। अहाँ समितिके प्रतिवेदनके रिजेक्ट करऽ सकै छी। आब तऽ मलोपा ओहि टाइम सी में छै जे आब केहन विधेयक लाबि रहल छै सब। हाँ, हमसब प्रतीक्षा कऽ रहल छी, देशके प्रतीक्षाके विषय छै, हमरो सबके। एकटा बात सर, किछु वर्ग छै जे नागरिकताके अभावमे ना एकटा अनागरिक जकाँ बाजि रहल छै। मधेशके किछु मधेश केन्द्रित दल सब आब बाजऽ लगलैए ओकरा विषयमे, जे सब नागरिक भइयो कऽ विदेशमे छथिन, जिनका रेमिटेंससँ हम अहाँ सब एहि सुख सुविधा भोगै छी, खाइ छी पीबै छी देशमे, ओ विदेशमे रहल नेपाली नागरिक सब, अपना सब कहै छी ने जे मधेशके बहुसंख्यक युवा विदेशमे है, मधेसी सब बहुसंख्यक विदेशमे काज करै छै, तऽ ओकर सबके वोट तऽ सेहो अपने सबके लेल एकदम एकटा उपयोगी भऽ सकैए, अपने सबके काज लागि सकैए। ओहि विषयमे केला नहि बजै छी अपने सब? देखियौ, मतलब जे छै एखन ओकरा कहाँ से अखन अहाँके षड्यंत्र भऽ रहल छै जी। अखन अहाँ एकटा बात अहाँ मानि जेकरा नहि छै ओकरा लागि बहुते बात कहै छी हम अहाँ सब। एहिमे वोटिंग राइट सम्पूर्ण नागरिक के होना चाही, अपन अपन देश के कानून बमोजिम। तऽ बात कथी छै जे अहाँ विदेशमे काज करै छी, अहाँ ग्रीन कार्ड होल्डर नहि छी, अगर अगर अहाँके दोहरो सिटीजनशिप अहाँके नहि अछि तखन छै ने, तऽ मने बहुत देशमे चलन छै जे अहाँ कतहु काज करै छी, अहाँ अपन देशके पोस्टल ऑर्डरसँ इलेक्ट्रॉनिक वोटिंगसँ अहाँ मतलब वोट दऽ सकै छी। लेकिन अखन जे षड्यंत्र भऽ रहल छै, षड्यंत्र कथला भऽ रहल छै कि एन आर एन सब गठन छै जगह जगह, बिग पार्टी सबके एहिसँ अहाँके फायदा होबऽके बात ई सब कऽ रहल छै। जे श्रमिक काज कऽ रहल छै तकर तऽ वोटर रजिस्ट्रेशन होबऽके अवस्था अहाँके नहि छै, आ जे अहाँके दोहरो नागरिकता सब लेने छै तकरा सबके वोट देबऽके बात कर। अहाँ संविधानमे देखियौ ने, अहाँके जे छै से सार्क कंट्रीजमे रहऽवला छै तकरा ओ सुविधा नहि देबै। जेना मानि लिअ अमेरिकामे कोनो नेपाली रहै छै तकरा अहाँ ओ सुविधा देबै, आ इंडियामे जे नेपाली रहै छै तकरा अहाँ वोट खसाबऽ केना नहि देबै? सवाल एहिठाम से अबै छै। अगर मानि लिअ भूटानमे, सिक्किममे, बांग्लादेशमे जे नेपाली रहै छै, भारतमे जे नेपाली रहै छै, तकरा अहाँ वोट खसाबऽके अधिकार केना नहि देबै पड़ू? ई सारा बात छै। एहि सबमे अखन बहसे नहि एलैए। जे ई प्रस्ताव कऽ रहल छथिन ओ स्वार्थसँ प्रस्ताव कऽ रहल छथिन। ओ सब आनत प्रस्तावके बढ़िआँसँ तऽ हमरा सबके पार्टीके धारणा ओहिमे एतै। अमेरिकामे रहऽवला, इंग्लैंडमे रहऽवला जे छै तकरा अहाँ वोट खसाबऽके अधिकार देबै, लेकिन मलेशियामे रहऽवलाके नहि देबै, मानि लिअ, है ने। अहाँ भारतमे रहऽवला 30 लाख आदमी रहै छै भारतमे, अहाँ ओकरा वोट वोटिंग राइटके अधिकार दियौ ने अहाँ ओकरा, है ने। तऽ बहुत बड़का बड़का बात अहाँ करै छी। भारतके बहुत आदमी विदेशमे रहै छै, ओकरा वोटिंग राइट छै एखन नहि छै। एखन जे सब प्रस्ताव कऽ रहल छथिन ओहि दुआरे कऽ रहल छथिन जे कमतीमे विदेश खुशी भऽ कऽ विदेशसँ ई फोन कऽ दे घरमे जे हिनका वोट देल जैतै कहि कऽ, ताहिके लेल कऽ रहल छथिन। तब देखा ओ सब ट्रेंड छै विदेशसँ, ओ तऽ पहिलहु होइ छलैए जी। एहिबेर अहाँके काठमाण्डूके इलेक्शनमे विदेशमे जे युवा सब छै बेसी एक्टिव भेलै, तऽ एहि बातके चर्चा छै, एहि बातके अहाँके चर्चा छै जे ओ सब प्रभावित केलकैए एहिठमाके इलेक्शनके, छै ने। तऽ एहिसँ तऽ सीख लेबऽ चाही ने। राजनीतिक सत्ताके संचालन करऽवला जे दल सब छै, राजनीतिक दल सबके, कि अहाँके बात आब एते आक्रोशित भऽ गेल जे विदेशमे रहऽवला आदमी सब अपन परिवारके आदमी कहै छै जे तो सब एहि दल फलके नहि दे, फन्नाके दही वोट। एकटा आक्रोश लोकके आबि रहल छै, एहिसँ सीख लेबक चाही ने। लेकिन नहि, ओ सब दोसर हिसाब किताबसँ ओ सब से काज कऽ रहल छथिन। हमरा कहऽके मतलब की अइ जे ठीक छै, तऽ अहाँ कथी कथी अछि ओहिके अवधारणा? भारतमे रहऽवला आदमीके, नेपालमे रहऽवला आदमीके तऽ अहाँ बिहारी कहै छियै, उत्तर प्रदेशके आदमी कहै छियै, जे नेपालके वंशजके नागरिक छै तकरा, है ने? आ विदेशमे जे रहै छै अपन काजसँ रहिके तकरा अहाँ वोटके व्यवस्था करै छियै, तऽ बढ़िआँ बात छै। भारतमे रहऽवलाके भी करियौ, इंडोनेशियामे रहऽवलाके भी करियौ, अहाँ मलेशियामे रहऽवलाके भी करियौ, अरबियन कंट्रीजमे रहऽवलाके भी करियौ, छै ने? तऽ ओ धारणा पहिले आबऽके चाही, तकर बाद ओकर चीरफाड़ कयल जेतै। आब कनिक राष्ट्रीय राजनीतिके विषयमे बातचीत करै छी। सब दल मिलकऽ जहिया राजपा बनलै, मधेसी जनता खुशी भेलै जे आब एकटा दल आ एकटा दोसर दल, दूटा दल भेलै मधेसमे। तकर बाद ओ दुनू दल मिल गेलै तब भऽ गेलै जसपा, तऽ आओर खुशी भेलै जे आब एकटा मजबूत शक्ति भेलै मधेसमे। एक भऽ कऽ अपने सब प्रदेशके सङ्घके चुनाव सेहो लड़लियै। 5 वर्ष मधेसमे कम्तीमे सरकार मुख्यमंत्री भऽ कऽ चलेलियै। कतहु टसमस भेलै तऽ नहि किछु करऽ देलियै, बल्कि दोसरके ओहिमे घुसा लेलियै, लेकिन नेतृत्व अपने अपने सब केलियै, मधेस केन्द्रित दल सब। आइ चुनावके मुँहमे आबि कऽ फेरसँ बहुते दल सब भऽ गेल छै। एहिसँ मधेसके कतेक घाटा हेतै आबऽ गेलका चुनावमे? अपने तमलोपा खोलि लेलियै, देखियौ, उम्हर लोसपा भऽ गेलै, सुनै छियै जसपा फेर आब फुटि रहल छै बाबूरामके समूह। आब कतऽ जाके समाहित हेतै कि नया शक्ति बनतै फेर? अहाँके सवाल बहुत गंभीर अइ, लेकिन एहि सवालके बदलामे हम एहि दुआरे कहलियै, मधेस केन्द्रित दल विभाजन आ कांग्रेस एमाले माओवादी मजबूत भऽ रहल छै। कोनो हिसाबसँ मधेसके शक्ति मजबूत हेतै आओर एहिसँ नीक हेतै से कोनो सम्भावना देखऽमे आबि रहल छै, तैयो अपने सब चुनाव चुनाव कहै छी। देखियौ, अहाँके सरकार तऽ रहल, ठीक छै, ई बड़ा खुशीके बात है। कतबो कोइ कुछ कहलक तऽ अहाँ सरकार नहि हटाबऽ सकलियै। तऽ मधेस देल कोन कोन दिशामे गेल ताहिके बारेमे अहाँके किछु आइडिया अछि? मधेस कृषिके क्षेत्रमे आगाँ बढ़ल की? मधेस उद्योगके क्षेत्रमे आगाँ बढ़ल की? मधेस स्वास्थ्यके क्षेत्रमे आगाँ बढ़ल की? मधेस शिक्षाके क्षेत्रमे आगाँ बढ़ल की? ई सरकार जे चललै 5 बरस तक, तऽ एकर लक्ष्य की रहलै ताहिके बारेमे किछु बता सकै छी? लक्ष्यहीन सरकार चललै, हम एहिसँ खुशी नहि छी। दोसर बात हम अहाँके कथी कहऽ चाहब जे ओहि दुआरे चूँकि सरकार अहाँके लक्ष्यहीन चलल, लोकके परिवर्तन महसूस नहि भेलै। संघीय संरचना के अभ्यासमे लोकके परिवर्तन महसूस नहि भेलै, तऽ लोक कांग्रेस एमाले या वही प्रतिगामी शक्ति सबके तरफ लोकके झुकाव बढ़ि रहल छै। हमरा नजरमे एकटा प्रमुख कारण ई छै। दोसर प्रमुख कारण ई जुटनाइ जे रहै से गलत रहै, एकरा बुझऽके चाही। हमरा सब ओहि टाइममे बात करियै, जसपा बननाइ गलती भेलै। बिल्कुल बिल्कुल गलत रहै ओ। गलत अहाँ विचार विकसित होइत रहै ने, ओ प्रतिस्पर्धा रहै ने एकटा। लेकिन अहाँ कहलियै सब पार्टी एकजुट भऽ जाय, जनता वास्तव अपने सब तऽ इहो कहलियै जे लोसपा सेहो गलती भेलै, तमलोपे ठीक छलै, सेहो कहलियै अपने सब। हँ, मने हम कहै छी ने, हम शुरुएसँ हमरा सबके ई धारणा रहै, लेकिन सब कोइ कहै जे नहि एक भेनाइ बढ़िआँ छै, जनता कहै, ग्राउंडमे कहै, ताहि दुआरेसँ एक भेलै। वोट जनता तऽ देलकै, अहाँके बना तऽ देलक, लेकिन अहाँ बाँड़ फाँड़के राजनीति केलियै, अहाँ एक भेबे नहि केलियै। जनता तऽ एक भऽ कऽ वोट देलक अहाँके, लेकिन अहाँ एक नहि भेलियै। अहाँ सीट बटलियै, सीटके खरीद बिक्री केलियै, मंत्री पदके बटलियै। जाहिठाम झगड़ा भेल ओहि कारणसँ झगड़ा भेल, कोनो वैचारिक कारणसँ दल सब नहि फुटलैए। राजपा बनलै, राजपासँ जसपा बनलै, तऽ जसपा फुटलै अहाँके तऽ कोनो वैचारिक कारण रहै ओहिठाम? कोनो वैचारिक कारण नहि। हमर चलतौ तऽ तऽ हमर चलतौ। एकटा संस्थागत रूपसँ चलाबऽके बात नहि केलियै। अखन जसपामे जे समस्या आबि रहल छै ओ समस्या खाली सिग्नेचरके छै। 2 आदमीके सिग्नेचर होना चाही कि 1 आदमीके सिग्नेचर होना चाही, कतऽ मंत्री बनाबऽमे और कोनो विचारके बात नहि छै। ताहि दुआरे हमरा बुझाइए जे जे ओ एकीकरणके जे प्रोसेस भेलै ने, से सही मानेमे एकीकरण तऽ नहि भेलै, तऽ ओ गलती रहै। दोसर आब कथला गलती रहै तकर महत्वपूर्ण कारण हम एकटा बतबै छी कि एहि देशमे संघीय संरचना आगाँ एलै। फर्स्ट टाइम अहाँ संघीय संरचना, संघीय संरचना माने ओना तऽ काठमांडू वाला एक्सपर्ट सब कहता 3 तह को सरकार हुनु, ऐसे हुनु, ऐसे हुनु, लेकिन हम कहबै संघीय संरचना माने जो वर्ल्ड वाइड कहै छै लोग, संघीय संरचना के माने छै स्वशासन। स्वशासन के माने कथी? कतऽ स्वशासन? तऽ क्षेत्र क्षेत्र में स्वशासन है कि नहीं? कि क्षेत्रीय पार्टियां अगर नहीं रहते, क्षेत्रीय समस्या के पहचान कऽ कऽ जनता के सामने में समाधान प्रस्तुत करऽ वाला कोनो राजनीतिक दल अगर नहीं रहते तो उ स्वशासन केना होतै? तऽ सोच ओतऽ गलत रहै। राजपा बनलै तऽ कथी सोच एलै कि आब हमसब मधेसी पार्टी नहि छी, राष्ट्रीय जनता पार्टी। ओहि टाइम में हमरा विवाद भेल रहै नेता सबसँ, मधेसी जनता पार्टी राखू ने नाम, है ना, या राष्ट्रीय मधेसी पार्टी राखू ना। छोड़ देलियै तऽ बहुत आलोचना सेहो। राष्ट्रीय मधेसी पार्टी नाम राखू ना। नहीं नहीं, हमरा सबके आब आदिवासी जनजाति के भी साथ लेबऽ के, पूरा देशे के हमरा साथ लेबऽ के। नेता सबके ई बुझा लगलनि जे पूरा देश हमरे प्रतीक्षा करैया, हमही आब पूरा देश के नेता छियै। जसपा बनलै, जनता समाजवादी पार्टी, वहू टाइम में हम ई बात रखलियै, लेकिन कोई हम रखलियै और कुछ साथी सब भी रखलखिन। अब कहब तऽ मने लोक बात ऊपर करला मात्रे कहै छै से कहै छै। लोक लोसपा बने काल में भी मधेसी लोकतांत्रिक पार्टी, लोकतांत्रिक मधेसी पार्टी राखू ने नाम, से कहलियै अपने, है ना? नहीं नहीं, मतलब राष्ट्रीय पार्टी बने के छै। जब अहाँके क्षेत्रीय पार्टी अहाँ नहीं रह देबै तऽ क्षेत्रमे स्वशासन केना होतै? एकटा संघीय पार्टी अगर कोनो छै तऽ ओकर तऽ पूरा देश के लेल एकटा नीति रहतै। जेना मानि लिअ कांग्रेस के नीति 1 नंबर के लेल, 1 नंबर प्रदेश के लेल, मध्य प्रदेश के लेल, बागमती प्रदेश के लेल, लुम्बिनी प्रदेश के लेल, करनाली प्रदेश के लेल, सबके लेल एके नीति रहतै ने ओकरा। तऽ अहाँ जे समस्यामे छी ताहि समस्यामे तऽ अहाँ पड़ले रहब ने। तहिना एमाले के होतै, तहिना माओवादी के होतै, तहिना लोसपा के होतै, तहिना जसपा के होतै। क्षेत्रीय राजनीतिक दल भी होना चाही। अखन तमलोपा जे छै, अहाँके एकटा और प्रसंग बता दी कि एहि संविधानमे लिख देने छै कि पहाड़ मधेश एहिके नामसँ पार्टी दर्ता नहि होयत। तऽ हमरा सब लोकतांत्रिक मधेसी पार्टी के नामसँ प्रस्ताव केने रहियै, प्रस्ताव केने रहियै, नहि केलकै दर्ता। तहन लड़ि कऽ ओहिठमा बहस कऽ कऽ जे तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के दर्ता थियो तो नाम लिखा कोई छै न अर्को नजिर छ। हाँ, तऽ हमसब जे हमरा सबके साथी सब ओहि तर्क के ओहिठाम रखलखिन और तकर बाद डॉक्यूमेंट सबके परिवर्तन कऽ कऽ तब तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी दर्ता भेलै। एकेटा पार्टी छै तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी, जाहिमे तराई आ मधेश लिखल शब्द छै अखन। और हमरा सबके पार्टी के ई धारणा अइ जे पार्टी लोकतंत्रवादी होना चाही, पार्टी संस्थागत होना चाही और क्षेत्रीय अवधारणा के मान्यता देवे वाला पार्टी होना चाही। समय कम छै सर, लोसपा अपने के परित्याग करऽ के कारण की रहे? आखिर में जसपा से फेर लोसपा रही फूटि गेल, महंत ठाकुर अध्यक्ष रहथिन, छेबे छथिन एखनो, किया छोड़लियै अपने सब लोसपा? ना, हम तऽ जते बात अहाँके एहिसँ पहिले कहलहुँ हँ ई सारा बात रहे, हम बिल्कुल पृष्ठभूमि में सारा बात सब छै, ओहि हुनका सबसँ बराबर असहमत रही। लेकिन आब हमर पृष्ठभूमि अइ नेपाली कांग्रेस के, नेपाली कांग्रेससँ मधेश आंदोलनमे अयलहुँ, तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी गठन भेलै, ओ पार्टी चलि गेलै, राजपा बना लेलकै, तब ओहिमे जाय पड़लै। ओ पार्टी चलि गेलै, जसपा बना लेलकै, ओहिमे जाय पड़लै। फेर जसपामे भी अहाँके ओहि ढङ्गके लड़ाइ है ने। तऽ लोसपा बनऽ कालमे से हम हाथ जोड़ि कऽ कहलियनि जे अगर एहि पार्टीमे भाग बंडा होयत, ई पार्टी संस्थागत नहि रहत, एहि पार्टीमे आंतरिक लोकतंत्र नहि रहतै, ई पार्टी अध्यक्ष मंडल से चलत, तऽ अध्यक्ष मंडल से चलऽ के जे हमरा सबके अनुभव राजपामे रहल कि 6 आदमी 7म आदमीके पैसे ही नहि दे भीतर, एके बेर निर्णय सुना दे। आ लोकके पार्टीके अनुशासनके नाम पर अहाँके सुनब 2.5-2.5 करोड़ में टिकट बेच ले, वार्ड के टिकट बेच ले, टिकट लऽ कऽ घूमे नेता सब, हमरा कोटा में ई पड़लै मेयर के लड़बा के आबऽ हमरा लगमे। मने अहाँ सब जनै छियै ई बातके, सारा आदमी एहि बातके जनै छै। ई सब काम होत तऽ हम लोसपामे नहि रहब। सिंडिकेट नहि पचलै अपनेके? हमरा नहि पचल से बात नहि, हमरा बुझाइ जे कि एहिमे आंतरिक लोक तऽ हमरा जते साथी सब छथि आंदोलनकारी सबके दरकिनार कऽ कऽ नया नया आदमी सबके पैसा ठेका एहिके आधार पर, और जे आंदोलनकारी रहे तकरो भ्रष्टाचार करा करा कऽ बदनाम कऽ देलकै। अहाँ देख रहल छी जे आंदोलनकारी साथी सब आइ भ्रष्टाचार के कारणसँ बदनाम छै सबतर। ई अवस्था अहाँके पार्टी संचालन के विधिये नहि, तऽ ताहि सब दुआरे हमरा सब पार्टीमे नहि रहल। और जी एहि सब बारेमे जब आवाज हमसब उठेलियै, जब दबाव देलियै, तऽ पार्टी प्रेसिडेंट के अहाँके सार्वजनिक अभिव्यक्ति एलै जे ई बात सब करऽवला सबके लेल से खिड़किया गेट जे छै से खुलल छै। तत्काल 6 मतलब अहाँ असहमति के बर्दाश्त करे के क्षमता नहीं है अहाँमे, तऽ ताहि दुआरे हमरा सब ओहिमे नहि। आगामी ई दूटा निर्वाचन प्रदेश के संघ के तमुलोपा केना के सामना करते? अकेले चुनाव लड़बै अपने सब कि कांग्रेस संगे जेबै कि एमाले संगे जेबै? एखन दूटा धार छै ने, तऽ एकटा कांग्रेस नेतृत्व कऽ रहल छै, एकटा एमाले नेतृत्व कऽ रहल छै। देखियौ, हमरा सबके पार्टी सक्रिय भेला 4 महीना मात्र भेलैए, अखन 4 महीना चलि रहल छै। तऽ हमसब साधन स्रोत एहि सबसँ झूठे दावा करब से हमरा सब नहि करऽ चाहै छी। हमसब ओहि मने मने अथीमे नहि छी, लेकिन राजनीतिक पार्टी जे छै से चुनावके ध्यानमे रखबे करै छै आ चुनावमे आगाँ बढ़बे करै छै। काल्हि की परिस्थिति बनतै ई अपना जगह पर छै। तऽ हमसब ओहि बारेमे दिन राति मेहनत कऽ रहल छी, लोकसब सम्पर्कमे आबि रहल छथि, है ने, और पार्टी अपन गतिविधिके बढ़ा रहल छै। पार्टीके दूटा दिशामे काज करऽ पड़ै छै। एकटा जे देशमे राजनीतिक घटना सब होइ छै ताहिके बारेमे अपन धारणा अहाँ आगाँ लबियौ, ई बहुत बड़का जरूरी बात छै। दोसर अपन संगठनके आगाँ बढ़बियौ, तऽ ओहि दिशामे हमरा सब प्रयत्न कऽ रहल छी। जहाँ तक अकेले या अलायंसमे लड़ैके बात छै, हमसब वामपंथी सब संगे अलायंस करैके पक्षमे नहि छै, नहि छै। एक दोसर बात जे लोकतांत्रिक अलायंस बनक चाही से व्यक्तिगत रूपसँ तराई मधेश लोकतांत्रिक पार्टीके सब नेताके धारणा शुरूसँ अहाँके रहलनि। लोकतंत्रवादी शक्ति सबके कहला तऽ एहि देशके बर्बाद करऽमे अगर बढ़िआँसँ गंभीरतासँ विचार करियौ तऽ वामपंथी सब जे छै से मूल कारण अहाँके छै। किया तऽ माओवादी देखियौ, माओवादी सब कते उच्च आदर्श के बात करे, क्रांतिकारिता के बात। संभावना तऽ एखन एहि चुनावमे नहि देखैमे अबै छै। अपनाके लोकतांत्रिक कहवला आ लोकतांत्रिक शक्ति वा नेतृत्वकर्ता शक्ति कहवला नेपाली कांग्रेस सेहो वामपंथी के बोकने छै एखन के अवस्थामे गठबंधन के देखल जाय तऽ। ठीक बात कहलियै अहाँ, हम तऽ ओहिमे अपने सबके फेर सुधार करब, सम्मिश्रण हेतै केना अपने सबके? ओहिमे हम अहाँके बातमे कनि हम ऐड करब कनि ओकरा कि नेपाली कांग्रेस वामपंथी के बोकने नहि छै, वामपंथी सब नेपाली कांग्रेस के पकड़ने छै जी, प्रधानमंत्री बना देने छै आ वामपंथ। तऽ नेपाली कांग्रेस को ओहिसँ मुक्त होबऽके चाही। अगर अहाँ लोकतंत्रवादी पार्टी छी, लोकतंत्र के आगाँ बढ़ाबऽ चाहै छियै तऽ चुनावमे जीत आ हार अपना जगह पर छै, वैचारिकता से आगाँ बढ़ैके चाही। अपने के कहब नेपाली कांग्रेस, तमलोपा, लोसपा एहन लोकतांत्रिक शक्ति सब एक हो। नहि, हम कोनो पार्टीके बात नहि करब। जे पार्टी लोकतंत्रवादी छै तकरा एकठाम आबऽके चाही। अगर कोनो वामपंथी पार्टी कहै छै जे नहि हम आइसँ लोकतंत्रवादी छी, तऽ ओ घोषित करब जे हम लोकतंत्रवादी छी। समय बहुत कम छै सर, अपने एहि सन्दर्भमे आब जाइ तऽ कनिक बृहत सेहो भऽ सकै, समय बहुत कम छै। छोटमे अपने जनकपुर धामके पूर्व मेयर सेहो, एकटा मेयरके 5 वर्ष देखलियै, नया मेयर साहब आयल छथिन, एकटा अनुभव भेलासँ सेहो जनकपुर धाममे जे 5 सालमे काम भेलै से आ एखन काम बाँकी सब छै से अपनेके एकटा अनुभवके हिसाबसँ सेहो ठीक भेलै कि की भेलै एखन धरिके जनकपुरके काम स्थानीय सरकार अयलाके बाद? देखियौ, मतलब हमरा लगैए जे जहियासँ अहाँके मने संघीय शासन व्यवस्था एलैए, चुनाव भेलैए, तहियासँ तीनू तहके सरकार संस्थागत भऽ कऽ नहि चलि रहल छै। खास कऽ कऽ प्रदेश सरकार और स्थानीय सरकार तात्कालिक योजना, अल्पकालीन योजना और दीर्घकालीन योजना, माने अहाँ आइ मेयर भेलियै तऽ अहाँ 5 बरसके लेल अहाँके जिम्मेवारी अछि से बात नहि छै। अहाँके भविष्यके जिम्मेवारी भी अहाँ संगमे अछि, जनकपुरके जिम्मेवारी भी अहाँ संगमे अछि। लेकिन 5 वर्षमे फेल भऽ जाइ छै ने तऽ। हँ, तऽ अहाँ कोनो ओकर कोनो योजना, बिना योजनाके अहाँ काज करबै तऽ फेल होबे करब। केओ एहन मेयर आबे नहि जब 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष रहे, तऽ ओहनके चुनाव भी करैके मूडमे जनता होबऽके चाही। अखनके स्थितिमे की छै जे अहाँ ई स्थानीय चुनावके समीक्षाके बात केलहुँ हँ, है ने, तऽ एकटा एहन समीक्षाके प्रोग्राम भेल छलै काठमाण्डूमे, बहुत उच्च स्तरीय। तऽ ओहिमे एकटा नेता कहलखिन जे एहि चुनावमे 3 टा बात देखल गेलै क्रमशः, पैसा, जाति, तब पार्टी। तऽ मानि लिअ कि चुनाव एहि दिशामे जा रहल छै तऽ अहाँ बढ़िआँ परिणामके आशा नहि कर सकै छी। अखन एहिठमा सबसँ बड़का कम कथी छै, अहाँके योजना की अइ, अहाँके दिशा की अइ। अखन जनकपुरमे जते मने परिवर्तन देखाइ पड़ैए ओ संघीयता अयलाके कारणसँ भेलैए। एकटा कि बल्कमे बजट एलैए, जे नगरपालिकाके संगमे पहिले 2 करोड़ 3 करोड़ बजट छलै, अखन 200 करोड़ 300 करोड़के बजट छै। तऽ दोसर अहाँके ADB के कार्यक्रमसँ एलैए। एहिठाम राजधानी जे घोषित भऽ गेलै तऽ बाहरके लोकसभ एलै, इन्वेस्टमेंट सब एलै, ई परिवर्तन अहाँके देखाइ पड़ैए। लेकिन ई चुनौती भी छै कि आगामी दिनमे अहाँ केना लऽ जेबै। तऽ एहिठाम प्लान देखऽमे नहि अबै छै पूरन जी। हम एकटा आरो उदाहरण करब एकदम छोटमे सर जी। नगरपालिकाके अहाँ केतला कहबै, एहिठामके व्यापारिक क्षेत्र जे छै, रेल चलि एलै एहिठमा, दिल्लीसँ आदमी चलि अबै छै जनकपुरमे ओहि रेलमे चढ़ि कऽ, लेकिन अहाँ व्यापारके ओहि ढङ्गसँ विस्तार करैके मामलामे जनकपुरके व्यापारिक केन्द्र बनऽके अहाँके जबरदस्त मौका जे एलैए, तऽ एहिमे व्यापारी सब नहि सोचि रहल छथिन कि हमरा जेना बुझाइए ओहि दिशामे आब सोचि रहल होथिन, हमरा नहि जानकारीमे होइ, लेकिन ओहन चहल पहल नहि अहाँके देखऽमे आबि रहल छै। राजनीतिक क्षेत्रके लोकसभ एहि बातके चर्चे नहि करै छै। हम चर्चा कतहु करै छी तऽ लोक बुझै छै जे कहाँके झूठ फूस बातके चर्चा करैए, से करै छै लोक। खाली चुनावके विषय, राजनीतिके विषय मात्रै होइ छै चुनावके जनकपुरमे। मंत्रीके ओ राजीनामा केलकै कि नहि केलकै, ओ कथी बजलै नहि बजलै, एहि सबके बारेमे होइ छै। एहि क्षेत्रके विभिन्न पार्टीके राजनीतिक नेता सब भी एकटामे नहि बैसै छथिन, पार्टी अपन अलग अलग छै, लेकिन एहि क्षेत्रके विकास के बारेमे हमरा सबके सोचऽके चाही। जनकपुर धाम क्षेत्रीय एजेंडा बनऽ पड़लै। कते दुआरे से हमरा कहक तात्पर्य की है जे एहि दिशा सबमे ध्यान आकृष्ट होबऽके चाही और जानकार आदमी सबके, स्किल्ड आदमी सबके, पढ़ल लिखल आदमी सबके आब राजनीतिमे आबऽके चाही। जेकि एकटा ट्रेंड अहाँके देखऽमे आबि रहल छै देश भरिमे। जनकपुरमे भी काल्हि कोनो एहन उम्मीदवार आबे जे कहै कि हम प्लानिंगसँ चलब, हम संस्थागत चलब, पारदर्शितासँ चलब, और हमरामे ई योग्यता अछि, ई क्षमता अछि, ताहि बातके लऽ कऽ ओ चुनाव लड़े, न कि ई फलाना जीके आदमी, ई फलाना जीके आदमी, ई फलाना जातिके आदमी, ई फलाना धर्मके आदमी, ताहि हिसाबसँ खर्च करऽवला आदमी। हँ, एते खर्च करऽवला आदमी, एहि हिसाबसँ जी जी चुनाव नहि जनकपुर के विषय में फेरसँ दोसर दिन बृहत में बातचीत करब। अपने के अमूल्य समय के लेल बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद अहूँके आ दर्शक साथी सबके सेहो, भाई बहिनके सेहो हमरा ई मौका भेटल। धन्यवाद। दर्शकवृन्द, कार्यक्रम अपन विशेष में आजुक हमरा सभक अतिथि तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी तमलोपाक केंद्रीय अध्यक्ष बृखेश चंद्र लालजी, पूर्व राष्ट्रीय सभा सदस्य सेहो, हिनका संगे बातचीत भेल। कार्यक्रम अपन विशेष में दोसर श्रृंखला में विशेष व्यक्तित्वक संग विशेष संदर्भ पर फिर से उपस्थित हैब। एखन के लेल आज्ञा दिया। नमस्कार।